अरे बालो जैसा बाल नहीं है कंघी का दिल करता है। अब बालो जैसा बाल नहीं है कंघी का दिल करता है। गोमया अरे बूढ़ी, अरे ये बूढ़ी हिप्पी कटाइला अब फिर न आई है जवानी। अरे आँखों जैसा आँख नहीं है आए काजर का दिल करता है। पागल अरे बूढ़ी सुरमा लगाइला फिर न आई है जवानी। कहियो ई गाना गाबने रह जमान में? अरे कहियो तऽ नहि गाबै छलहुँ, लेकिन अहाँ कहियो ई टिकली उकली साटने रहू, लिपस्टिक करने रहू, आइ देखलहुँ अहाँके ई तऽ ताहि हम हमरो तऽ मन पाबनि करै छियै, करवा चौथ सहल छियै, तब हम फेस फूस लगा कऽ कनिया सुतल छियै आरामसँ। ई कथी होइ छै करवा चौथ ई अरवा चौथ? आँय कथी होइ छै? हँ 60 बरस तू और जीबह, ताहि दुआरे हमहूँ करै छियै, लोकके देखलियै तऽ ओहि लए हम पेटकुनिया देने छियै। एतेक दिन अहाँ करबे नहि करलहुँ, आब मरैवला बलूट आब अहाँ हमर उमर बढ़ाबैके लेल ई पाबनि करै छी? आँय एतेक दिन अहाँ पाबनि करबे नहि करलहुँ, आब एहि उमरमे आबि गेलहुँ तब अहाँ जा करके पाबनि करै छी? आँय कहै छियै 60 बरस और जीतै हमर बुढ़बा, 60 ताहि बरस दुआरे आओर। केलियै। हँ तब तऽ लगै छै हम फेर एकटा बियाह कऽ लेबै। आँ? ए ककर बियाह करै छ? कथी कहै छै फौजगज? अरे तोहर माय कहै छौ जे हम पाबनि करै छियै जे 60 बरस आओर जीतै, आ 60 बरस आओर जीबै तऽ हम 60 बरसमे एगो बियाह नहि कऽ सकै छियै रे गे। रामलाल। ई धिया पुता के पाबनि छै करवा चौथ, तऽ तू कथी लए होसेल होसेल करै छी करवा कहै चौथ? छियै हमहूँ सब ई करवा चौथ पाबनि करबै ने तऽ तोहर बाप और जीतौ 60 बरस, ताहि दुआरे। मोरे लए कमर कसना छै, एकोटा दाढ़ी छै उ अथी कारी। किया रे? 60 बरस आब जीव के की करतै ई के? हम अखन ते मरब। आँय अखन तो हमरा ई हड्डीमे ओ पावर या ने से तोरा से ज्यादा काम कऽ सकै छी। अरे तोरी पावर छो तब ने जियल छ, पावर नहि रहे तऽ चलि ने गेल रहे तऽ। कथी के हल्ला करै जाइ छ गा? अरे ई तऽ जुलुम लीला छै दुनू टा के यार। करवा पाबनि करै छियै बुझली, सहल छियै हमहूँ। आब ककरा ले तू पाबनि करै छी? आब लगै छौ ओकर मुँह अथी जे पाबनि करै लायक? देखै छी ने आब मुलका बूढ़ भए गेलै, 70 कहलियै 75 60 भइए गेल छै, 60 वर्ष और जीतौ। फेरो सब दाँत जन्मतै एकरा। 60 बरस और जीते ताहि दुआरे। गे आब तोहर पुतोह और के करे के समय भऽ गेलै कि तू बुढ़बा ले करवा चौथ रे करै छी? रामलाल, रामलाल आ फेकना, तू सब एना नहि बाज, अखन बाप छौ जिंदा ताहि मुँह कान छौ, नहि तऽ कोइ नहि पूछे वाला छौ, बुझलियै? ए। चिन्हबो ने करतै ए, तऽ रोज। तोरे मुँह कान लऽ कऽ लोक घूमै छै। आ बाप my मरि जेतै तऽ कथी भए जेतै? साँप के मुँह भए जेतै। अखन तो कतौ कोइ दही छेदी लाल तऽ सब चिन्है छै, आ ई तोरा के चिन्है छौ ई फेकना ई रामलाल के? हँ नहि कोइ नहि चिन्है छै, तोही ये की चिन्है। भेलै? कहै छै रुसुनर के बेटा छै रामलाल आ फेकना। हँ रामलाल जटका आब फेकना। ई सब करतै करवा चौथ में आबि मरमे कि तू करै छै करवा चौथ? आइयो ये करै एकटा छी करवा पाबनि चौथ। हमहूँ केलियै, कते हमरा लागी ई सब खटर खटर करैया। गे तू छठि कर, दोसर पाबनि कर, जितिया कर, लेकिन ई करवा चौथ तोरा करे के लायक छौ? तू नहि करतै हमहूँ दूटा करबै, हमर बुढ़बा 60 बरस और भैया जीतै। सुनू ना, हट छोड़ के कर दे, चल कर। ये सुनू ना, खटर खटर करैया सब। खटर खटर करैया जे देखै जे छै। देखै छै आइ के बेटी पुतोह सबके से ओहो से करै नहि हँ, से से करबै, से से करबै हमहूँ। अरे भैया तऽ सुनू पहिले ना। से ने की ओ करै सुनबै? छै। नहि आँय? सुनबै, हमहूँ। आइ काल्हिमे तू सब ने आबि कऽ आइ काल्हिमे बियाह भेलौ 1 साल पहिले तऽ आइ पहिले बेर कटतौ, आ हमर तऽ कहिया से करैया हमरा लिए। आ बाप रे बाप। बाबू ई तब नहि ओते ना जियल छै ओ और आ जीतै। नहि तू एहि साल छोड़ि देबही तऽ अगिला साल मरि जेतै। कोन ठीक छै, मरिए जा। आ करिए लेलकै बरत तऽ की भेलै? बुढ़वा के आयो और बढ़तै, अहाँ सबके दिक्कत किया होइया? हाय माय के साल होतै जे तऽ की भेलै करतै तऽ पाबनि? नया नवतर लोक करै छै, जेकर नया बियाह दान भेल रहै छै से करै छै। मैं सती तोरा आर के सही दे एक दिना। तऽ सहि देबै। हम केना सह देबै? हम अपने सब। अरे उ जमाना के छियै, उ जमाना के, आइ काल्हि के नहि छियै जे आधे दिन मे मरे लगै छौ। अखन तो मैया दू लोक दिन सहि तर भऽ सकै जाइ छै ये। राजे 2 दिन सहि छै तऽ हमर मुँहो ने मलिन होइ छै। हँ। गे तू बाबू के लागी सह या हम लागी तोरा लागी सहै छियौ? तू बहुरिया लागी सह। हमहूँ करबै करवा चौथ। हमहूँ करै छियौ माय करवा चौथ, दादा। तहूँ करबी? तोरे लागल करै छियौ। नहि करतै हमर my तू सहतै घर नहि वाली करतै। लऽ कर आ घर वाली तोरा लागी करतौ, हमरा लागी याद करतौ, या, बुढ़वा लागी जितिया करै पाबनि छै जेना ने। केने तऽ रहै अखन तऽ बियाह कऽ गुलकोच देली जे हम चढ़ाबऽ घरवाली ले पड़लै। करबै। आँय? के देबौ भैया के तोरो सुन ना, बियाह? नहीं करे के चाही। हम सब जुआन जहान छी तो हम दुनू कोई करबै। हां आ तो ना बैस के हमरा बतैया। हां करेक्ट। हां केना कयल जाय? ठीके कहै छौ भौजी। आ फेर ना सुन रे, अगर ऊ करते करवा चौथ तब ना हमर उमर बढ़तौ, तब ने तोरा सबके पहचान। तो अरे देखी हम क्यों जड़ खुट्टा, अगर हमरे किछो भए जेतौ त तू सब एने ओने गिर पड़। जकरा बाप ने ओकरा खुट्टा नहीं छै, अथी नहीं छै, ओकर जी नहीं छै। अरे रामलाल, अरे बाप के बेटा कहे अभी, अब बाप जे 60 बरस तक जीतो तो बाप के बेटा कहे। बाबू कहे जे खुट्टा छै त भैंस आनि के बांधि दे। नहीं ना अभी ओ भैंस पकड़ के यौ छोड़ दे से नहीं कहे छौ, जड़ के खुट्टा छौ बाप एकटा। अरे तोरा सबके जेना गाछ होइ छै ने ओहिमे बहुते ठाढ़ि होइ छै, ओहिके जड़ उहे जड़ छियो हम जड़। दोसर गोरा के बाबू लगत रहे जे खुट्टा जकाँ, हमर बाबू लगे जे भुट्टा जकाँ। अरे हम जे छेदी भुट्टा बूढ़ सब भूट भए गेलै उ, बूढ़ सब भूट भए गेलै त लेकिन लबलै नहीं ककरो से तोहर बाप रे रामलाल रे फेकना ककरो से। भैया छोड़ दक, भैया करै छै त कर दक, छोड़ दक। की करबा सुनू, अहाँ करवा व्रत करै छै ना, हम जाइ छी नुआ बक्सा में से निकाल देब, अहाँ व्रत करू। कते नीक छै। भैया लोर तैयार भ जाइ छै, ग्लूकोज चढ़ाबऽ पड़ै छै। ग्लूकोज चढ़ाय के की बुझा गेलै ई? अखन बाप जे जीतो भरि दिन सोते राते में मरऽ लगतै। चल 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 ए रामलाल तमसै छै, अखन बाप जे जीतो फेकना दुनू के कते सुख कर्म से जानै छी। और जोतो रे कोदारि पारतो रे दुआर पर बैठल ओके जाको रखे सैया मार सके न कोई, आ बाल न बाका कर सके जो जगवरी सब हमर बकलेल भए गेलै। अच्छा अखन तो बियाह भए गेल, कहै छी कि बाबू 500 रुपया दहक न, 500 रुपया नहीं। बाबू का अभावे में हुए ना छै। हमार बाबू जे छै त पैसा नहीं देबा त के दोसर गोटे बाबू देला। जीतो बाबू तब न देता, जिए नहीं छै त मरे छै। ओ हमरा भागा जियल छै और पाबन के सब सट कमा के अबै छी त बाबे के सुना ना भैया, लगातार 10 दिन करो पाबन और भागा जिए दे। चल आ जा, चल जिए दे। तू सब कथि ले जमा चलू, अपने सब चलू एता से, एकरे सब के रहा दियो। चलू चलू एता जे करै छै कर दक एकरा। नहीं बुझै छै कर दियो ना, की हेतै करै छै त देखलिए कहलिए हम माने हमर बेटो सब पुतो सब कर से बेटो तगड़ा रहल बुढ़बो जीते हमर। सुनती ना बाबू, हे मां ई पाबनि अहाँ के नहीं छिए, नहीं करू मां, नहीं सोहबाग दे। एहन बात कहि ने तब ओकरा कान में ढुक। अहाँ बूढ़ सूढ़ छिए, बेमार पड़ जेबै, अहीं के इलाज करब सब दिना? कहियो त मां छठे करबै। अहाँ के साथी, अहाँ के बेटा के साथी हम कर देब पाबनि। हेतै हम छठ पाबनि में सब, जितिया में सब, चौरचन में सब। चलो चल कर दैया जाओ अहाँ सब बैठू। अब की करबै ए दरभंगा वाली, अहाँ कते बुझै छै बुढ़िया का? अब की करबै बेटा पुतो के चई से चित बुझतै नीक लगतै सेहा काम, एकदम एकदम ओही में खुशी रहतै। चलू चलू अपना सब। बाप रे गा कनिया सब कते बुझै छै हमर गो इंटेलिजेंट छै। ये सुनू ना, माय के बीपी के बीमारी छै, समझ जैतियै त ग्लूकोज चढ़ाबऽ पड़ैत। बूढ़ सूढ़ छै नहीं बुझै छै, ओकरा बुझेबै तब न बुझतै। आ रे फेकना की भैया तू जे गर्लफ्रेंड कहि छी देखना जे। हां ये ने हीरा मोती करिया रे ठीक छै भैया, ठीक। घर परिवार सुख रहतो, आ नहीं त हमरा भौरिया से लड़ा कर तू। नहीं करते नहीं कर, तोरा जे दशा हेतौ से भगवान देखतौ बाद में। तोरा केहन बात कहै छै ए बूढ़ सूढ़ के गप नहीं बुझबै ने कहियो त बूढ़ सूढ़ तमसाइ छै त उ अहाँ के पड़त। ताहि दुआरे माइयो सब के कहियो कतल बात बुझू, खुश रखऽ के चाही। नहीं बुझू त ओकरा समझेबै त न बुझतै। गे हीरा मोती कतऽ से चलि एलू गो? जेना लगै छै साक्षात लक्ष्मी दुर्गा रह। जाइ छै मंगना खरे ले आबै छी बाहर के, एक बेर गोर लाग न। हैया लियो, हम जाइ छी काज करे की जाइ छी हम काम धंधा करे। जा जा जे कोन कर जे कमाल से करी जे रामलाल के कनिया कमाल। होइया।